चमेलिए नाश्ता सब खैलिए कि नहि? हाँ, खैली। तऽ कथी खैलिए? अहाँके कोहरा करेजी खैली। आइ बुझाइ गरमाइल बेसी लगी हवे, कथी करिए थानी लगी है। आइए एगो बात कहू तऽ, अहाँ दुनू भाई जी हन एहि गाँव में कोई हीरो है कि नहीं है? भेल ग की पहिने कहू ना, तेना चूल्ही मारि जिका गरमेबी तऽ हेतै। छी छी छी, रे परिवा, तू दारू पी के आयल छियै? हे, हम दारू पीने अहाँके लगे छी? कतऽ पी लिअ दारू? मुँह सुखाता ये दया दया, ककरा से पूछ के दारू पी लिअ? आँय? दारू पीने रहबै तब ने दारू कभी हम पीने छी। दारू पीना है नहीं तऽ हम कथी करियौ? दारू नहीं पीने छियै? नहि। अपने आप बतबा है कि से दारू पीने है कि नहीं पीने है। जो ने कोनो मशीन आन के ने दारू नापऽ वाला कि पीने रही कि नहीं पीने रही, तब बुझेतै जो। अहाँ झूठ बोलै छी हमरा ला, बिन पीले में मुंह भव के है। अहाँ से बेसी दिमाग है, बुझले? सीआईबी से दिमाग बेसी हमर। गे, तू अपने आप के सीआईबी बुझै छै, कहै छै हमरा बड़ दिमाग हबे। आ ओ संस्कारी के एहने रहे कि नहि सेनुर करने, नहि मंगलसूत्र, आ कहै छै हमरा बड़ दिमाग हबे। कैला सेनुर आ मंगलसूत्र लगा? आजकल के फैशन है, स्टाइल है हमर। गे पागल औरत, तोरा सन सन मौगी के नाक नहीं रहते तऽ दिने देखार गूँ खेते। आ उ कहूँ फैशन होय, ऐसे बढ़िया तू साड़ी निकाल लेगा आ जींस पैंट पहन के शहर ने घूमिया तो बड़ नीक कहतो, बड़ संस्कारी। हे, ओते बेसी हमरा नहीं संस्कारी नहीं सिखाओ, बुझले ना? आ जाओ चुपचाप नाश्ता बनाओ। एगो भाई के कहली के नाश्ता बनवा त गाड़ी टियर के मनी महा बात काट के। आइ गए, हम आ हमर भाई तोरा बना के देतो तो खेबिए? मुगी के ला घर में रह गए आ तू ने बनेबी त नहीं होतो। हे, ओहन बात नहीं बज, बुझली ना? घर में नहीं भाई पर आके नहीं आयल छियै, दहेज लेने छी, दहेज लके आयल छी, बुझले ना? जाओ चुपचाप ये नाश्ता बनाओ। मौगी, सब दिन तही के घमंड हो कि दहेज लऽ के आयल छी, दहेज लऽ के आयल छी। सर हमर बाप रहे कि तोरा बाप से दहेज मंगल ले मौगी रह। आर केहन केहन दिन देखऽ पड़ी है। तोरा कथी अभी तक पता चलो? पता तो चलतो गाड़िए गाड़ी। आ कहलियै तेल में चूड़ा कनी छानि देबै बढ़िया से। और कोनो काम हो रही गेल कहि दे अभी ते। पहिने तू ओते करू तो ऐसा गाड़ी आरू कहब नहीं। कते मुँह कानमे लगौने छलै, हमरा तऽ टेंशन होइए। दारू पी पी के केहन हालत करने, पूरा शरीर के गला लेने छै। हे भगवान, एकर जे दारू के लत छूटि जेतै तऽ हम आके प्रसाद चढ़ाबी। भरि दिन घूमते फिरते रहे, थाकि गेल हेतै, हम जाइते छी। कोनो काम धाम रहै नहि छै, आवारागिरी करैत रहै छै छोरा सब जरे। तोरा हम 50 बेर समझेले छियौ ने, समझेले छियौ ने, हमरा देहमे न सटिया, खूने हम कह देबो न चिन्ह से। एगो बात कहू तऽ बम बम, जब अहाँके हमरा से दूरे रहैके छै, हमर पासे नहि अबैके छै, तऽ हमर मांग कैला छूली, से कहू तऽ? तोहर मांग हम न छु छुइले, हमरा साला इस समाज के आदमी सब मिलके छुबा देलक। तू हमरा कहियो पसंद न छे आ न कहियो पसंद हेबे, बुझले? हमरा ला जान सटिया के कोशिश न करियो। जब हम अहाँके नहि पसंद छलै तऽ कैला हमरा से भेटे गेल छलै? कैला हमर जीवन बर्बाद कैली? है, वो हम जवानी के जोश में आके तोरा साथ गलती कर लेले रही। ऐ के मतलब तू आके हमरा घर में बैठ गेले कैला? हमार घर छोड़ के कहिया जेबे तू? आइयो अहाँ अपन खुशी के खातिर कोनो लड़की के लाइफ के साथ खेलबै, जिंदगी के साथ खेलबै, तऽ ई अच्छा बात नहीं है ना। अब बात रहलै कि घर छोड़ के जाइके, तऽ ई हम मरियो जेबै तैयो नहीं घर छोड़ के कहियो जेबै, बुझले ना? हमरा ये घर में मरे के आ ये घर में जिए के है। न जे जेबे तऽ एहने एहि घर में मर आ जी, लेकिन हमरा आस पास जे भटके के कोशिश कैले न, काट के बोरा में पैक क के नदी में फेंक देबो। ई कथी हो? हिला। नहीं, ई नहीं। हिला खोल के जल्दी। ई केना हम दऽ दू? ई हमर सोहाग के आखिरी निशानी हम नहीं देब। हम जिंदा छियो ना कि हम मर गेली? कल ला ना हमरा दारू पिए ला ढौआ ना। अब अभी केकरा से मांगू हम ढौआ? देखो, हम माई से मांगलू, लेकिन हम नहीं देब। एक बेर कछु तो चल छी, खोल के ला जल्दी। नहीं नहीं। नहीं नहीं, चल। मंगलसूत्र। गर्दन से तो मर गया। आराम से घर में बैठ। भरि मन कान चाहे हँस, हँस। हे भगवान, केहन हमर फूटल किस्मत है। हम तऽ कुछो नहि करै छी, जेना कहि रह तेने रहै छियै, जेना रह तेने रहै छियै, तब कैला हमरा साथ एना करै छी भगवान? कोन जन्म के पाप के सजा हमरा दै छी भगवान? हम तऽ सही लागी तऽ सब कुछ सबे करबै, लेकिन एते कठोर अहूँ नहि बनू भगवान के हमरा मरे पर मजबूर भऽ जाउ हम। भऽ गेलै पिए के जगह। जते दोकान वाली के ढुआ बाकी न सब मुंह पर मारि दे। अब भरि मन पीबो करबै आ खैबो करबै। रे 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 बम बम, एनी आतो, एनी आ ना, एनी। कतऽ जाइ छी? टोला पर जाइ छियो क्रिकेट देखे, चलबा? आइ रे रे, तोहर बाप छी ती दोस आय से कहै छी चला क्रिकेट देख आय, कतऽ से बात? हमहूँ बुझली तू हमर बाबू छा, तऽ हम तोरा कोन खराब बात कहि देलियौ? बूढ़ पुरान आदमी क्रिकेट न देखै छी की? हम्म आ हम जे कहीं जाई अबै छी, बार बार कला रहै छै टोकि दे, जतरा खराब हो जाइए हमर। ए, हम तोरा टोकि देली तऽ तोहर जतरा खराब भऽ गेलौ नै? आय रे, हम नहि बुझै छियै कि तोहर जतरा खराब होती चिकन आ कतऽ जाइ छियै से। आय रे, एना कर रे, दारू पीनाइ छोड़ि दै, जिंदगी खराब भऽ जतौ। आय, दारू पर ओते कैला ध्यान दै छी? ध्याने दै क्यों ने तऽ बहू पर ध्यान दही रे, कमो खतो आ बहू के पैसा दही ने। कैला छोड़ि दी दारू? हम्म दारू पिए से मजा आबै छै बाबू, बुझलो? आ ढौआ कौड़ी कमाई के बाद जे कहै छु तू, कला दी कमा के हम अपन बहू के एको रुपया? तू छा बियाह करै ले, बुझलू? तू तऽ तू देबू ओकरा कमा के, हम न देबी ओकरा एको रुपया। ए, हम कमा के आब तोरा आर के खियौ ने? हमर शरीर आब जुआने है, जेना आब हम पहिने कमाइ छली ने ओना आब बौआ हमरा बुते नहीं होतो रे। तू सब कमा के आब हमरा खियो न। एगो बात कहत, जब जे तोरा ओकरा जोरे बियाह करे के नहीं रहो तो ओकरा घरे कथी करे गेल है? आय, नहीं जाए के चाही ने। मुँह काला कऽ ले ले आ कहै छी ती तू बियाह करा देले। आय, कैला गेल रही घरे? हमरा से गलती हो गेलै, लेकिन तोरा कहाँ भेलो ओहि गलती के ठीक करे के हाल? जानला तू कैला न ढौआ तिर देलहु पंचायती में जुर्माना आ बियाह करवा देला तू हमरा? ए रे, ढौआ न तिरे सकला तऽ बेटा के बलिदान चढ़ा देल। रे रे, ओहि पंचायती में हम जे नहीं कहतू बियाह नहीं करती ने तो कुट्टी कुटियो तही काट के फेंक दीतो। काट दीती से हमरा निमन, आ ई मौगी के मुंह न निमन। ए, एहि के मतलब ती दोसर के बेटी के साथ तू जे मन हो तू से करबी आ पैसा लऽ के मुंह बंद कर देबी? आय रे, एने हालत जे तोर बहिन जोरे होय तू तो अभी कथी करती तू? आय, पैसा लऽ के चुप भऽ जीती तू? ओते समय नहीं हमरा पास ही तोहर फोकट के 2 टका के प्रवचन सुने के लागी। बोला, चली छियो। रे रे रे, एने आ तो, ई हाथ में कथी हो? देखियो, देखियो हाथ में कथी। खोल ले हाथ। एमे कथू होइ छै? तोरा कोनो मतलब है? कोनो मतलब है तोरा? देखो ना। जा घरे। देखी तो, हाथ में कथी ने कथी लऽ के जाय आ कहै छी देखबा तनी देखै लगा। यो सार नहीं सुधरा वाला, ई गाम वाली जाओ, एकर मन नहीं बढ़ा देने। दुनू मतार बेटा के दिमाग के घुसेर गेल। अत्ते समझाबै छी लेकिन बात नहीं बुझी अपन। अहे कनिया, एगो बात कहत, जानि बुझि कऽ नहि लगैने छह कि बिसरा गेल ह? ए, कथी हम बिसरा गेल छियै? बोंग अहाँके बेटी केना अनठबी है। आँय, सिन्दूर कैला नहि लगैने छह सिन्दूर? ए काकी, हमरा सिन्दूर लगबै में नहि बढ़िया लगै, ताहि दुआरे हम नहि लगबै छी। हे कनिया, भकली छ? आँय, दिमाग नहि छ? सोहागिन के सबसे बड़का सिंगार होइ छै सिन्दूर। एक चुटकी सिन्दूर के कीमत तोरा मालूम छ? ए काकी, आजकल के ना फैशन है के सिन्दूर नहीं लगेते त नहीं कहते से लोग शादीशुदा है के। आँय, तब कह, ये घोर कलयुग चलि गेलै की? आँय हे कनिया, एगो बात कहत, ई आइ काल्हि के छौरी मौगी सब ई परंपरा लात लऽ कऽ कुचलि रहल है। कहत, हम सब छी बूढ़, हम सब बता लगै छियै जे भरि मांग सेनुर कयने छी। रे, सेनुर करबै तऽ घर वाला के आयु बढ़ै छै, बुझलह? ऐसे बात है काकी? तो माय से सेनुर कर मज एगो बात ई टुनकी वाला दहेज लेने है तो जरा हमरा कुछो करक नहीं मन करे हा। भक भकली कहीं के दहेज लेने होय तऽ ओहि के लागी तू झगड़ा कर न लड़ न, लेकिन सियानूर नहीं लगैतै हैं। आ ये काकी अहाँ के पुतोह सेनुर लगबे हबा? हे खबरदार चमेली कनिया, हमरा पुतोह के नाम तू जबान पर नहीं लिया। ए काकी हम गलत बज देली कोनो? गलत नहीं, उधो छियाही के नाम तू नहीं लिहा से बुझ रखिया। ए काकी मानदान नहीं करे है, इज्जत नहीं करे है से मना बजै छी, ओकर नाम सुनते ना खौलाई लगै छियै। इज्जत हमरा नहीं करत, हमरे घर में रह के ओहि धोछियाही के मुंह जे देखै छी तऽ तलवा के लहर हमरा माथ पर चलि अबै हवे। भागि पड़ा के घर में आयल ह जबरदस्ती रखा देने ताहि दुआरे। ये काकी नहीं पसंद होबा तऽ येर मारू ना, भगाओ ना घर से, तऽ कले रखने छी झूठे के घर में बैठा के। ये दैया हे कनिया, हे हम मजबूर छी, बंड बना लेने है बंहा पोता सब, ताहि दुआरे ओकरा जे कुछो करबै तऽ हम करबै में पड़ि जायब। समय के इंतजार करै छी कनिया, समय के। ये काकी कथी कहै छी, अहाँके बेटा छुछुनर से मन छौड़ी जरे फँसि गेल बुझलियै नहि। होबे करै छुछुनर की कथी कहियो, लेटो भेल जाइ। चल कनिया चल घरे कनि काज सब छै, देख न तू हम इंतजार करै छी समय के।